के चिंता न करा बुझला। वो हम गरीब कला न छी, लेकिन खेत अभियो हवा हमरा, खेत बेच के हम दुलारी के बियाह कर देबे। हाँ ए सुना मामा, आब ओ धिया पुता न रहि गेलै बुझलू, जर जवान हो गेलै। काल्हि के दिन में कथू ले ऊँच जे हो जतै, कथी कहबा तू कि हमर भगिना एना करा देलक अपना बहिन के, हमरा भगिनी के साथ नाइंसाफी करवा देलक। से कलंक हम लेबे न चाहै छी। हमरा जेना होतै जइया होतै जेहन लड़का देख के होय ओकर शादी करे के है तऽ करे के है बुझला। न चाहिए हमरा खेत पथार, ए खेत पथार के चक्कर में हम न पड़बे, खेत पथार के मुंह देख के हमर इज्जत डूब जाए। हाँ तू बढ़िया लड़का खोजा एगो। हाँ दान दहेज के कथी जे सकबे से हम देबे करबे, पीछा न हटबे। वह कनी बढ़िया घर बुझला। हो बहिन के तो सब बुझे छै कि बढ़िया घर में चल जाते तो दोबारा हमरा दूरा पर ना आए तो हमरे लेल बढ़िया रहते ना। ताहि लेल कहै छै मामा कनी मेहनतो लगते आ कनी ढौओ खर्चा होते, कह के हम बढ़िया घर में बहिन के शादी कर देब। अच्छा ठीक है मामा, ला अभी रखी छियो। हाँ लेकिन ध्यान से खोजबे करिया लड़का। अच्छा ला गोर लगी छियो। ई साला पोठिया ए एकर मतारियो होते सोचित कि केना हमरा बेटा के बियाह हो जाए। औना बौना तो हो, बियाह तो होतू नहीं, जहाँ तक आदमी जान ले हुआ सुन ले हो तहाँ तक हैं, तो चाहे छे कि केना हमरा बहिन जोड़े हो जाए। गे गाम वाली याद राख ले, तोरा बेटा जोड़े हम अपना बहिन के बियाह जीवन में न करबो। सारी पोठिया हवा कहाँ ई? हाँ ये भौजी, हमहूँ बुझै छियै कि पोठिया नहीं अखन बियाह करऽ वाला, मुदा की कहू लाज के बात, टोला में एगो लड़की सब फूसि गेल है प्रेम करै है। हाँ आ कहूँ जे लऽ कऽ भागि गेलै तऽ हमर इज्जत प्रतिष्ठा आँय हमरा तऽ दूर छिया करत गाँव में कि गाम वाली के बेटा एना केलकै ओना केलकै। ये भौजी एगो बात कहै छी, यहाँ जे कहने रही यहाँ बहिन के, हाँ यहाँ बहिन के जे बेटी हाबे या अपना बेटी जी का पुतोह जी का नहीं, बेटी जी का ओकरा रखबै, खाली यहाँ बियाह करा दियौ, नहीं चाही हमरा दान दहेज, उल्टे लेतै तऽ उल्टे देबै हम। हाँ पढ़ल लिखल है ने भऽ गेलै हमरा ओतबी से काम होइ। हाँ अच्छा ठीक है, बतिया कऽ हमरा फोन करबे करब। हाँ लिअ तऽ हेतै। कथी बुझै है गाम वाली कम दिमाग के है, राजनीति खुजै ही राजनीति बम बम बा जे बोलू गाम वाली के बेटा सब बियाह करा कऽ धन संपत्ति बोलू मलकान भाई हमर बहिन, आ हम पूरा होय देबो रे बम बम तोरा आँय कबो नहीं। हमरा तऽ मर्दबा माथा सनका के धऽ दे। कहै छलियै 4-5 दिन औरो रह दू हमरा नैहरामे, कम से कम सुख चैन से तऽ रहितियै। एहि जे आबै छै तऽ दिन राति हर हर खट खट, सुख चैन के एकर दाना नहि खाइ सकै छियै। बालू कहे जो न मौगी घर मतारी घर में असगरे है, आ घर के दुख वाला बात के बुझते जे कते दुख दे ओकर मतारी। जे कहाँ अयलै छौड़ा अखनी तकली, ताले हम नहा सोना कऽ खा पी लेली आ अभी तकली बहरे होय गेलै तऽ गेलै कतऽ, आ केना कऽ हम मारि दै छियै, कथी कऽ हमर पीते एहन होय आ हमर गप नहि बुझी तऽ कथी करी, आँय कतऽ गेलौ? और रुका न कैला जबरदस्ती बियाह करबी चा से कहत, और साइज बाइज के बियाह करबे हम दुनू कोई। बेसी बुझी छी सा, तोरा के कहलको हमरा अंगना में आवे के रे, हमरा बहन से भेंट घाट करे के ना, अब सार तोरा अब भी बियाह करे पर तू अब भी। ओ भैया ओ हमर माइयो के जानकारी दिया दाना तब बियाह करैया। चुप सा, अभी के बाद तू हमरा भैया न कहिए, भैया न कहिए। एक्शन। चुप सा, बेसी बजे तू चुप। अगे छौरी तोरो कह दै छी शादी बियाह करा दै छियौ, आ आइ के बाद समझिए कि हमरा लेल हमर भैया मरि गेल, तोरा सन से कोई न्योता नहीं राखे के हमरा। चलि गेलै कतऽ रे पोठिया रे, ये माय जे कतऽ चलि गेलै रे पोठिया रे, देखी तऽ कहाँ कतऽ होइ के हमरा दिमाग खराब कऽ के धऽ देलक रे पोठिया रे। रे बौआ हाँ, सुन तऽ, काकी, हाँ। पोठिया के देख लेगा। आगे काकी कथी भेलो केला तऽ हपलेस भऽ के पोठिया के खोजै छी तू? अरे बौआ रे हम आब कहिया दै छी खोलि कऽ, हमर बेटा जे ओ पोठिया उ बम बम के बहिन सा लोभ करे है लोभ, अब वही के कारण घूम से कुई काहे देलियै या कि भोर से नहीं भेटै है, कतऽ गेलै कतऽ नहीं, कतऽ फांसी तांसी लटकि गेलै कि भागि गेलै, वही पर डर लगैया कहाँ कतऽ भेटै है। आइ के बुढ़िया जब बुझै छी हमर बेटा ओकरा से लव करे तऽ बीच में तू केला दरार बनै छी, केला ने एकरा दुनू के बियाह करा दै छी? आँय, आ बेटा जे हाथ से चलि जेतौ तऽ नीक रहतौ। केना तू बजै छ रे? आँय, केना कोई सुखैला टेठैया के अपन पुतोह बना लू? आँय, हमर इज्जत प्रतिष्ठा नहीं है? आँय, जे तू एना बजै छ, ई हम कहियो नहीं होय देबै ओहि छौड़ी के जे अपन पुतोह नहीं बनेबै। हाँ आइ के काकी अते इज्जत इज्जत नहीं भूख, पहिनका जमाना नहीं है, आजकल लोग अपन अपना हिसाब से बियाह करे, बुझलियै? करा देबी तऽ ओहो जीवन भर खुश रहतै, से बात तू केला ने बुझै छी? हे, तोरा सबके इज्जत प्रतिष्ठा के नहीं होतौ ख्याल, ई गाँव वाली के नहीं, से बुझ रखिए। तो अपना माता बाप के एहन ज्ञान दी, गाँव वाली से गाँव वाली हमरा यहाँ चाहते इज्जत पर तो हम कुछ नहीं देखबै, से बुझ रखिए। हे, अपना इज्जत के घमंड में तू मातल रह, आ ओहि छोरी के विरोध में कहियो बेटा फांसी तांसी लागि जेतौ तऽ लैत रहिए अल्हुआ, तू दिमाग खराब है। हे, मुंह सम्हार के बजिया हमरा लग, हे ई पोंगा पोता कोढ़ी बा टाटी वाला या भोगिया हमर दिमाग भटकबै हा, कतबो हमरा एबे सिखाब पढ़ाब तऽ हम बियाह कर देबै, ई तऽ हम हरगिज नहि होय देबै। हे होते जाओ, बढ़िया से जाए, हाँ जाए के मदर फोन कर दे। जाए छी। कतऽ चलि गेल होतै? कि घर छोड़ि कऽ भागि तऽ नहि गेलै? के दैया केओ बजै छलै इनर्जी बा सहीमे फांसी तांसी तऽ नहि लागि गेलै? कतौ नहि है, सही तोर खोजि लेलियै। सिनुर मौर आ तू गई आई गए, बुझ गेलियै तू बियाह करा के लेलियै के सौतीन। माय हाँ, एहि दुनू के बियाह करवा देबै। आई गे, देख ककरा पूछ के एकरा दुनू के बियाह करेलियै? तू छी गार्जियन गई? आँय, तू तऽ बोझ छिद्दे छले हमरा कपार पर, आ एगो ई सनसट ही दोसर बोझ उठा के लाई लेगो। आई गे बोललो माय, हम अपना मर्जी से पोठिया के बियाह नहीं करेलिए। हम आबै छलिए ने रास्ता में तऽ बम बम के देखलिए जे पोठिया बौआ के साथ जबरदस्ती एकर साथ बियाह कराबैत। आई रे, कथी कैले गे तू? कथी कैले गे जे तोरा जबरदस्ती बियाह करैल के वो एकर भाई उ सुखैल हा बम बम? बोल ना। गे my, गे कुछो नहीं कैलिए, हम दुलारी से ओकरा घरे गेल छलिए भेंट कर, आ एकर भैया चलि एलिए बम बम आ देख लेलकिए तऽ मारबो कैलक, आकत के चल बियाह कर जबरदस्ती, तू तऽ मुँह पर नहीं चले, उ आरो थुरि देलक हमरा। मुँहे कान कुटलक हुआ रे, हमरा विचार से तऽ गर्दन तोहर काटि देतौ से बढ़िया रहितौ, हमर गर्दन कटाइ से बढ़िया। आइ रे, तोरा 20 बेर समझैने छलियौ कि आइ छौरी से नहीं भेट जाइला, तऽ तू कैला भेट गेल छली? ये my, कैले एहन बात बाजै छियै अहाँ? पोठिया एक दोसर से प्रेम करै छलै तऽ बियाह कऽ लेलकै तऽ बढ़िया बात है ने। हे सौतिन, देखै छी कल्ला दाबि कऽ मारि देबौ से बुझ रखिए, जखन बजैया जहरे उगलै आबे। गे my, हम तोरा कहने रहियो ने ती साइज बाइज के हमरा आर के बियाह करा दे, तो तू हमर बात मान लिए, आय ते पर हम बियाह कर लेलियो एकरा जोरे, अब कथी करबी तू? कथी करबो कि जेहने लय लेगो तेहने एकरा दया, एकरा नहीं अपन पुतोह स्वीकार करबो से बुझ रखिए। अरे हमरा नहीं छल सपना जे अपना बेटा के बियाह में साइज बाइज के बियाह करती, नीक साड़ी लेती, अनारकली वाला, अनारकली वाला साड़ी लेती, दुनहिन साड़ी लेती, नेट वाला साड़ी लेती आ डीजे पर खूब नचती। अरे तू सब सपना पर हमरा पानी फेर देले रे पोटिया। माय, हमरा केना भगावे के अहाँ सब बात करै छी? हम कतऽ जेबै? हमर भैयो हमरा घर से निकालि देलकै। अहाँ सब भगा देबै तऽ हम कतऽ होके रहबै? अहाँके हम गोर लागि के कहै छी, हमरा नहि भगाउ, अहाँके हम बहुते सेवा पानी सब करब। तोरा सन पेपिया ही सन हम सेवा पानी करबै छी। सेवा करऽ लागी नौकरा आदमी सन के पुतोह हमरा हबे करे। आइ सुनली या देखली या जे घनिक मानिक है तऽ हमरा बेटा के फंसा के रखने चले गे दोछियाही। हैं बकार बंद भऽ गेलै बोल ना। My ई सब तऽ धिया पुता है, गलती कऽ लेलकै, लेकिन अहाँ तऽ घर के गार्जियन छियै ने। गार्जियन तऽ एगो समंदर होइ छै, अहाँ नहि माफ करबै तऽ के करतै माफ? एहि सबके घर से बाहर नहि करू माय, हमरा विचार से। आइ गे विचार वाली बनै छै, कुटि कहियो चोर बना देबो से बुझ रखिए। गे तोरा कमा के खिबे पड़तौ हैं कि हमर बेटा खिएतै? गाय ई कतौ ने जेतै, इएह घर में रहतै। गै my, तोर दुनिया में एकटा भाई है, तेकरो खुशी तोरा देखल नहीं जा रहा। वो दुनू खुश है त तू कले नाराज होइ छी? इएह घर में रहतै दुनू। रे भाई, my रहत दौ आ नहीं रहत दौ, हम कह देले ने ओइ घर में तू रहबी त रहबी। आइ गे तोरा अभिये छलौ टपक के मौसी घर से इहे संस्कार सीख लेगा। गे कोई जा जानो कि भाई के मंदिर में से बियाह क के जाय ले या गांव वाली के बेटा त की कहता हमरा गांव समाज के लोग? गांव समाज के आदमी कथी कहतौ से तू देखै छी, आ बेटा खुश रहतौ से तू नहीं देखै छी। गै गांव समाज के आदमी गेलै भाड़ में। गे my, फ्रूटी दीदी सही बात कहियो गे, धन के घमंड में अते नहीं माछ, आ हम जे चढ़ देबो आ मरबे त के देतौ आगि? चलि जेबै त कथी होतै? हमरा एगो सतवा बेटा नहीं हाँ, ऊ हमरा आगि देतै, ओकरे हाथे हम तर जाइब। कत्ता देखलिए सतवा बेटा तर दे है, बघार दे है। गे my, अपन खून अपने काम दे है, सतवा सतवे कहे। आ रह गेलो एकर बात, विश्वास है तोरा करतौ? आइए बौआ, अहाँ कैल एहन बात बाजै छियै, कैल भेदभाव करै छियै से कहू तऽ? हम दुनू प्राणी अहाँ सबके कहियो आन बिरान समझली? आँय, अपन साउस जकाँ अपन ननद जकाँ अहाँ सबके सेवा संस्कार केली, लेकिन अहाँ सब एहन बात बजै छियै ने तऽ हमरा तकलीफ लागे। गै my, सब दिन के ई एके रंग रह गेलो, नेपी के नेपी। एकटा बात कह देबी ने छोटको कि चट से नेप चुआ देतू। ठीक छै, तोरा बात पर एकरा दुनू के रखै छियौ। काल्हि भने कोनो नीचा ऊपरी बात भेलौ तऽ तोरा ठीक नहि होतौ फ्रूटी, बुझ रखिए। जो कुछो नहीं ते दौड़ा लगा पर पूछे छका, राजनीति करे छका, वो ने करे भाई हम।